बाबा के कह दिले छिया छिया दुकान पर से सामान सुन तो हमरा पापा नहीं को पापा ये डर तू है डला के मदर खसवाई गे माई गे। हे हे उठो ना, हे के छी? हे उठो। ये बा बुझाय में डांट टूट गेल गे माई गे। हे उठो ना जल्दी, जाय के हमरा डांट टूट गेल। आये बजर खसा मोर के वाला टून के वाला तोरा देख के बाइक नहीं चलावे हुआ है। ए ए घोड़ा के टांग वाले आ दम ने दुर्गा पदी जे है मुर्गा से ही छे यहाँ। ये उन बात बाजब से बाजब ये। हम कथी कहलिए? गाड़ी के आवाजे पर ओंघरा गेले यहाँ। अहाँ के डर भर एको रत नहीं लगे से दोसर के पंचरा दे के बाइक लके जाय छी से? डर भर कथी के? कोनो अहाँ देह में भिड़ल का टॉर्च भेल का गाड़ी हमर? ओ तो कथी तो अपने मने ना कैस पड़ली। ए, टॉर्च भेल रही तब अभी आता रहती कि ओतै यमराज ला बात करैत रहती। कहै के मतलब अहाँ हमरा मारे चाहे छलिया? ए, यहाँ तो हमरा बधो लगवा देती, लोग साइड भ जाय है त जान के ओंघरा पोंघरा के गिर पड़ल गा। जब जान के कैस पड़ली मोर के वाला बड़ बहस गेल, एकरा मतार के कह पड़ते रे तो भी ई सोच होत। आ जाओ ना कहबै ई त हंडे गाड़ी छल आ देख के बुलेट उलेट रहत त फाड़ देत देख के। मोर के वाला के कहली जाओ अपने दुकान पर तो अपने नहीं गेला हमरा पठेला के आई मर जैती ना। हम जाचे एकरा मतार के कभी तो भी यती होते ना नहीं होती होना सोच। भोरे भोरे कब तक कहाँ से देखी तक गाड़ियों नहीं स्टार्ट हुई है। हाँ, चल बसंती। मुर्की वाला आई एकरा आवा दे, ई अपना टांग हाथ तो तोड़नी है अब दोसर के डार तोड़ते डार तोड़े चले बदर खसुआ अहिने हमरा उल्हन सुनाई तू कोन मोती चढ़ले जेकरा हम गाड़ी कीन देली लकवा वाला के आवा दे कनिए आइए ने हम बाऊ से भेंट करा देली ना तो फेर कथी ए, अबै छै अबै छै। अरे सनकी चढ़ गेल केकरा? ए हमरा आय लाज नहीं होय हा गाड़ी चलबै छै ढंग से चलेबी त नहीं होता लोग के जे ठोकना फिरै छै। आगे अखनी के कुछ हमरा होइते हमरा मालूम है उहे पतर की एगो मौगी होतो आइने कहने होतो। हाँ हाँ वो आवाजे से उधिया गेलै हल्का एक्सीलेटर की ले लिया सब नौ ढकिया के ओंघरा ओंघरे लिया। ए तू की कहै छै गाड़ी तोरा चलनाइए देखलको तू की कहै छै ओंघरा गेलै ना। अच्छा बेसी भाषा नहीं कर, खाइला बनलो खाइला दे हमरा। नहीं बनले खाइला हम कथी कहै छै से नहीं सुनाई हां हमने सुनाई नहीं हां। कथी? तू गाड़ी ताड़ी घर में राख बुझला तोरा गाड़ी चलने नहीं होतो आई। नहीं होतै। नहीं चुपचाप राख राख गाड़ी घर में का। तू कहली हम सुन लेलियौ। हां तो सुन नहीं ना देबै राख ना। खाइला नहीं। नहीं नहीं तो खाइ ले पहले तू गाड़ी राख आ गाड़ी को हम चाबी ताबी सब राख दै छी। लोग तो ठोक ना फिरे हबा ठोक ना फिरे हबा नंगरा टंग टुट्टा कहीं का नहीं तन। आ देखी भोरे भोरे कह दे चुबुरिया जतरा खराब नहीं कर। कथी के जतरा आय कथी कमाई नहीं कर जाय छै। ए ए ई सरदुआ नहीं सुधरे वाला है। कोन पाप लागले हमरा जेकरा गाड़ी हम कीन देलिए सरदुआ के। मर्दबा कहै छलै गाड़ी नहीं कीन अखनी तू एकरा एकरा बिगाड़ देलिए हम ही। रुक तू रुकिया कनी घर सरदुआ तू। कते खर भ गेल है धनिया में। औ भैया तू केहन धनिया रोपला से तोरे में धस गेलो बुझला। आ देखे नै छियै जार कते है पोखरिया गेलै जार लगलै त। हम कहै छी कहिया बरका दिस हम चटनी खाइब। चटनी तोरा चटनी पर कते मन लागल? चटनी खाले कते मन लागल हमरा से हम बुझै छी। कते मोल देली से नै देखै छी बकरी के नेरी देलियै चीट चाट देली करी जल्दी हाली हाली उपजतै जँ रौदा लगतै त फट लबर भरभरा के उपजत। तोहर रोप नहीं लगै छौ बुझले ने तो सूद नहीं छा। हां हां विशेष गिरथा नहीं बन ई आलू के रोपने है गा? आलू तो रोपने छो। त के रोपने है? कि भौजी रोपने है? ए, तोरी के ए उ गिरा दल के हम माटि धरी त हम ही रोपलियै ना। त तो नहीं रोपल भौजी रोपल के तो माटि खाली धरे छला ने। चुप चुपचाप जो काम कर तो अपन। चुपचाप जाइ छ काम पर हम। ए, जो ना भाषण नहीं करो जो पसार ना कपड़ा। हम पसार रे कपड़ा कहीं कपड़ा पसारो। उल्टा पुल्टा तो है ना जल्दी सूख जैतै। खाली कपड़ा पसारे मने रे तू बैठल रह ना हमरे खाली काम करेला। बैठल रहै छियै कचरा के उल्टा पुल्टा दे दे होबे नहीं करे। पलटा हाले वाला तू। सूख जात। पसार दे हम कपड़ा। दिमाग के खराब कर देत रे। कर ना मतलब मूड फ्रेश होते। खाली कर दे ना होते। आइ रे बा। ए, पसार तेल उल्टा नहीं सैठ गेलै। तेल तो आने में है। ए तेल तो पूरा हड़बड़ाए है। रास्ता छोड़ के पसार ना वनी का। तो कोई समझ सकै छै हमरा कहै बाप रे बाप, अरे कते सुंदर परी है। हमर तऽ मूड खराब छला आ हमर मूड जे अयलियै तऽ पूरा एकदम टनटना के ठीक भऽ गेलै। ई सार गाड़ी हो जे है हमर बात बुझी है, अहिया आके एकरा खराब होय के छलैया। कनी देर रुकै छियै अही ला। हौ उसने हमरे पता खाइ गेलै बाप रे। ए ए कथी भेलो गाड़ी के केला हुकु कहबै छौ एना? हो की कहियो, गाड़ी में तेल पूरा टंकी फुल है आ से किक मारे छी से स्टार्टे नहीं होई है। है यो आके नै छौ, देख प्लग कनी निकलल छौ, प्लग नै देखे छौ, लाओ बढ़िया जका लगा दै छियै। हाँ हो सही बात कहै छ। कथी भेल भैया? आ प्लग छलै निकलि गेल, ढील छलै भऽ गेल, कहि देलियै स्टार्ट कर। आ भऽ जेतै? हाँ भऽ जेतौ, करो स्टार्ट। अरे साला कते तेज है छौड़ा, तब कहै छी कि कौआ से तेज कौआ के बच्चा। कहै छु गड़ी रहलै खराब भेल, प्लग ठीक कऽ देलकै डमरू भैया आ ओहि रहि के ओकरा जोरे लड़की देख के बातचीत कर रहल। आ डमरू भैया के तऽ बुद्धि है न साफ साफ, ओहो देखो ओकरा बात में फंसि रहल। हे भैया बहुत बहुत धन्यवाद। हे तखन से किक मारैत मारैत बड़ प्यास लागि गेल, कहलियै कनि भऽ जेतै पानी तऽ। प्यास लागल है? हाँ। बहिन आनि दहो पानी, आनि दहो लबै हे। आ कहलियै बहिन हो तऽ? हाँ। आ कतेमे पढ़ियो? पढ़ै 10 में गेलियै। 10 में? कथी से? नहीं नहीं आ ई सब केना पूछता तो हमरा से? नहीं ओहने पूछलियो, ओहने लड़का तड़का के कहला आइ निकाल तऽ तू अपनो बहिन के बियाह शादी करबे करबह तऽ पूछतै तऽ कहि देबे। ए से बात है? हाँ कोनो खराब बात कहलियो? नहीं नहीं कोनो खराब बात नहीं। ले अल्लाह पिया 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 बढ़िया जी का पीऊ ना ओ मर दे कहीं के जा चू गेली हौ आब नहीं चूते। आ पिया पिया आरो पीबै ले जो जो बहन जो। आ दिल दिल से धन्यवाद। कोई बात नहीं कोई बात। चलल जाइ छी हम। होती होती जो। आ कनी किक मार देल जब। लो मार। गोदाय में छै कनी। हाँ अब किको मारे के लागी ऊपर से धन्यवाद। होती होती। चलै छी। जाओ जाओ। देखियो जमाना केहन आ गेल, ओहि छौड़ा के की मति गति चलैत रहलै से यहाँ बैठल बैठल हम सब बुझि गेली। सारू छौड़ा जेना मेहमान रहे डमरू के, तेना पानी तेना नाश्ता उस्ता खिया देती, घरे ले जाके दरी जाजिम पर बैठा देती। जाने मन जाने अदा हो तुम मेरी ख्वाबों की सदा हो तुम, जाने मन जाने के अदा हो तुम मेरी। कतऽ छी? हाय कतऽ छी? आसमान में देखी छलिए। के हो आसमान में? आय अब छोड़ कथी भेलो बुढ़िया, बनियो मूड में रहै छी त खराब करे चलि अबैत रहैया। खाना पीना नहीं हा? कथी खाना? हाँ कैला खाओ तखन त जब मंगलो खाए लागी त देले हा, आ अखन त अइले पूछा लागी जो हमर भूख प्यास हरा गेलो हम नहीं खेबो जो। हम तोरा एकटा बात कहै छियौ बेटा के, तू जे गाड़ी हाँकै छी त अस्थिर से हाँक गाड़ी, कमे हाँक कनी में गाड़ी से नहीं होय हो त बिना मतलब के माइके ब्लड प्रेशर हाई करैत रहै छै। आइ गे एगो बात कहता। हाँ हमरा पेशाब लगिया त पैंट में मुतलू, झाड़ा लगिया त पैंट में हगलू कि गाड़ी लके नहीं जाओ पेशाब करे झाड़ा फिरे कैला किन लिए गाड़ी, उहे सब करे लागी किन लिए नहीं। अब लोग सब जब देखी सब गाड़ी हो कि जलन होई तो तोरा आबि के कहि दै हो तो ओकरे बात में उड़े लगे छै तो उड़ उड़े के बात नहीं है, तू करबो कर छै तै ने ना तब ने टांग टूट गेलो गाड़ी से, आ टॉयलेट नहीं है जे तू झाड़ा फिरे जेबे बाहरा। आय ओ तब गाड़ी सीखित रही तब टूट गेलै, केकर शरीर के कनिका खूनी ले जो तब पूछे। देखी बेटा हम तोरा ई कहै छियो कि तू अस्थिरे से गाड़ी हाँक बुझले, आ कनी कमे हाँक, 2 दिन नहीं हाँकबी त कथी बहुते होतै बहुते भ गेलो बुझली, बड़ हम पाकि गेलियो, बेसी हमरा ज्ञान नहीं दे, हमरा जाय दे घूमे तू। हमर गप तोरा जला छु पका दे हो, जहाँ नीके गप कहै छी ने तऽ आइ काल्हिके धिया पुता तऽ सुनतै नहि जहाँ कहली नीक गप कि फुरफुरा के उठि कऽ भागि गेल जो सारा दुआ एक दिन अपने पछतेबे हमरा कथी कहै छ तू भुखले रह ओहिने भुखले मोर अरे बा बाप रे पूरा सुनसान लगी है कथी भ जाए है गाड़ी में सब दिन खराब होय के रहे है पतो नहीं चल रहल है पलक त आई पूरा ठुसाइल है मुंह में दोस्त के फोन लगबे छे हेलो दोस्त आ कहली अब गाड़ी खराब कथी भेल यै आ गाड़ी खराब हो गेल गाड़ी खराब आ कहलियै दोस्त आइए पोखरी से आगा मोड़ जे हब हाँ वही लाओ गाड़ी खराब हो गेलै आइए यहाँ के गाड़ी चट चट खराबे होय है कथी कहू कहलियै गाड़ी सीखब ताले सेकेंडे हैंड लऽ लै छी तऽ हमरा की था एते एक सार के झेलऽ पड़तै तऽ आब तऽ सीख लेली तऽ सोचलियै एकरा बेच के आ गैरूठा वाला गाड़ी नहीं रहा से लेती अहो भैया कहलियै कनि देख दह तऽ गाड़ी में कथी भेलैया एके चमेटा मारबू न साला न चिन्है छी तोरे नौकर छी तोहर हम गाड़ी में देख दियौ 20 बेर गाड़िए खराब होइ छै तोहर तू केना जानी छहो हमर 20 बेरी गाड़ी खराब होइ है अब कथी कहै छ किस्मत में लिखल ही खराब होइ के तऽ आके खराब हो जाई तो बना लो ना जाके जाओ ना उ बात सब छोड़ू अहाँके भैया लेती गाड़ी जोन बिगड़ल बगड़ल गाड़ी के लेत आ सस्ते में दऽ देबै नहीं लेते हो ना गाड़ी हमर भैया मिला के दऽ देबै आधे रेट में नहीं लेती हो 1 लाख में लेने छी 50,000 नहीं ए कथी चले खराब नहीं भऽ गेल हां नहीं था देखल देखल जाओ ताले देखल जाओ हम एन्हर देखै छी सिंपल खराब ही दोस्त ये दोस्त हमरो मालूम है सिंपलो नहीं है कुछो खराबी नहीं है कहीं टाइम लगाओ टाइम लगाओ एकर भैया नहीं है टाइम हाँ टाइम लगाओ ठीक है ठीक है कथी भेल आ यहाँ ठीक करू दोस्त ठीक कोनो धरफड़ी नहीं दोस्त डरो वाला कते भाव रही एहि महीना खाइ एक बारी कहली तऽ 10 बारी दौगल दौगल खाली चल नहि अबै छियौ चल नहि अबै छियौ आया ए डमरू भैया जा हाँ की बात कहाँ से अभी जाए नी ट्रैक्टर वाला लग गेल छलै कुतरनी कर छोरा छोरा ट्रैक्टर उक्टर के चक्कर जा दूर अपन नेमहान आयल हो है कोन यजमान रा उहे गाड़ी वाला नेमहान आई हो डमरू भैया तोरा दिमाग न हो एको ठोप से बात कहता हमरा आज 10-15 दिन से हम देखी छी तोहर सामने घर के से ओहि छौड़ा के गाड़ी बार बार तोरे दूरा पर बिगड़ी छै कला बिगड़ी छै हम्म? से कनिको दिमाग न लगै छै घर में कुमार बहिन हो आय बार बार जे कहै छौ पानी लाबा ई लाबा ऊ लाबा कभी जाके दूरा चौकी पर बैठ जाइ छौ छाड़ा अपने मन से से सब न ध्यान दै छौ रे हम सोचमतिया आदमी एहि बात पर तऽ हम ध्याने नहि देलियै अरे फोन आयल है हेनु न हमरा देखल देखल न देखाइलक ओहि देख के अबित रहलियै तब कथी कहियै हमर गाड़ी के हम मारब सार एके चमेटा जे हमरा कहला तब तब हम चलि एलियै वहाँ से चल सर के हम आइए के तो गाड़िए जोरे न बिगाड़ देली साले के कहलिए अपने के नाम की है हमर नाम ललिता ललिता हाँ ए बाप रे बाप बड़ी सुंदर नामो है अहाँ के नाम कथी है दोस्त हमर सुनू ना बुझाय दे कथी बुझाय सर्विसिंग करबऽ पड़तै एना करू ना चलू ना गैरेजे में लऽ के तोरी के कनियो आय अहिया ठीक करू ना जे करे कैसे बुझियो ना अपने गैरेज है अपने दूरा है ई ठीक है तो कैला जाओ ना गैरेज में नहीं लऽ जाय पड़तै ये क्या ओते गोर का आवाज जेतै आ हमर नाम पुछलियै हाँ आ हमर नाम अर्जुन भेलै बड़ बढ़िया नाम आ एज कते अच्छा रे ए कथी करै छी यहाँ रे तभी से गाड़ी न ठीक भेलो तो कथी कर दी तो आया ए एनी आता एनी आता भेलै दोस्त रुकू ना कनिका हटा ना कनिका हटा कथी खराबी कथी खराबी एमे बम बम स्टार्ट नहीं भऽ रहल है देखिए ए स्टार्ट कर हे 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 बम बम अरे सार कथी खराबी गाड़ी में रे ओ कथी खराबी रे एनी आता रे मिस्त्री छै चेक कर चेक कर सार कथी खराबी एमे चेक कर अपने मने बुझाय स्टार्ट भऽ गेल सौंसे जिला छोड़ के हमरा यहाँ कथी करे बाप के घर यहाँ चला बोले ना हमरा मार ना सार के कथी रे सार 20 बेर यहाँ के कछु गाड़ी रोक देली मर जू साला मर जू साला मर जू सार कला गाड़ी रोके छी यार गाड़ी कहाँ रोके छी यार ई सब रोज रोज भैया भैया के करा सार चक ओ कोदारि लबा सार के गाड़िए दै छी अभी। और अभी हमरा एनी ताक 15 दिन से गाड़ी खराब हो छौ तोहरे ये। तोहर मिस्त्री। ना पकड़ के साला के। सचो के गाड़ी खराब छलै। ए हम गोर लागे के छै में हमर कोनो गलती नहीं है। तो छलै खराब कि नहि छलै सका? गौरी कुछो खराबी नहीं गौरी में जान बुझ के ए रोके छलै ई। मारल सार के तगी जगह मारल मार सार। हम रखे ला। निकल, आइ के बाद जे देख लेलियो तऽ टांग के हाथ काटि देबौ साले। नहीं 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 जाती। चल, घुर के भाग, घुर के भाग साला।